किनकासँ बतियाइ छियै यौ अहाँ तखनसँ? अच्छा बाबूसँ बतियाइ छियै? अच्छा हम हर साल नया सालके दिन बाबूसँ पहिने पहिने आशीर्वाद लै छियै गोर लागि कऽ आओर एबरी अहाँ लऽ लेलियै पहिनहिएसँ फोन कऽ कऽ। अच्छा लाउ ने कोनो बात नहि। कोनो बात नहि अहाँ लऽ लेलियै आशीर्वाद तऽ कोनो बात नहि आब हमरा लाउ आब हम बतियेबै दोसर नम्बर एबरी हमरा भऽ गेलै तऽ हर साल हम फोन करियै हँ बाबू गोर लागै छी हँ आओर सब कुशल मंगल बढ़िआँ छै आओर हर साल नया सालके दिन पहिने हम अहाँसँ आशीर्वाद लै छलियै फोन कऽ कऽ आ देखियौ ई अपने हमर अहाँसँ बतियाइ छलखिन हन हमरा दै लए आब एलखिन अच्छा हम देरी नहि केलियै हन हमहूँ फोन करैएवला छलहुँ हँ बाबू नया सालके ई 2026 अहाँके बहुत बहुत शुभ हुए हमेशा स्वस्थ रही आओर बहुत बहुत भगवान भगवती अहाँ पर कृपा बनेने रहथि अहाँ हमेशा स्वस्थ रहू हँ बुजुर्गके लेल तऽ बस एतबे भगवान भगवतीके कहै छियनि जे अहाँ हमेशा स्वस्थ रहू खुश रहू हँ आओर अहाँके आशीर्वाद हमरा सबके सालो साल भेटैत रहए बुझलियै हँ हँ एखन हमरा सबके अहाँके आशीर्वादके बहुत जरूरत छै बस आशीर्वादे टा चाही अहाँ सबके खाली आशीर्वाद दियौ एहिसँ बढ़ि कऽ किछु नहि छै दुनिआँमे बाबू हँ हँ बस माँ बाबूके हाथ जब तक बच्चाके सरपर रहै छै ने ओ भारीसँ भारी संकष्टके पार कऽ जाइ छै ताहि दुआरे नया सालके दिन अहाँके आशीर्वाद सभसँ पहिने लेनाइ बहुत जरूरी छै हम तऽ हर साल लै छलहुँ एबरी अहाँके जमाइ पहिने फोन कऽ देलखिन हँ बाबू आओर सब कुशल मंगल बढ़िआँ छै अहाँ छी ने बढ़िआँ हँ ठण्डीमे कए बेर सुनलहुँ हन जे अहाँके तबियत बिगड़ि बिगड़ि जाइए हँ कनि आरामेसँ रहब बस भरि ठण्डी आब एक एक महीना आओर रहि गेलै हन ई भयङ्करवला ठण्डी हँ हँ नहि घुमय लए नहि कतहु जेबै बस मन्दिर सब गेलियै हन पूजा पाठ सब भेलै हन घरोमे पूजा पाठ सब भेलै हन हँ हँ नहि एम्हर ठण्डी तऽ कनि कम छै बाबू लेकिन तैयो जे छै से थोड़ेक पड़ै छै हँ हँ हमरो कनि भऽ गेल छलए गला वला पकड़ि लेने छलए हन आब ठीक छियै हँ ताहि दुआरे